बापा केना नहीं बियाह करतै? केना नहि करतै ककरो बियाह? जिंदगी से खेल लेतै, बियाह करतै। नहीं करतै? ओइ जोन पिता के पाती पाती दखबै। राखि देबै आ नहि करतै जो शादी। कहतै कि नहीं रखबै। गाँव समाज में तऽ ओकरा हम ओकरा देखा देबै लड़की के। बेइज्जत कथी कऽ देबै, समझबै? नहि करतै शादी। ककरो धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को। तखन हम ओहि दुआरे कहै छी कि सवेरे सकाल मिलल करू। आ बता रे, अभी तक नहि एलै हन। इंतजार करैत रहै, छुप छुप के मिले पड़ै है। गाँवो घरमे डरे डरे डरैत रहै छी। आबि गेल। अहाँ सनक प्यार करे वाला रहते तऽ डरेबे न करतै। नहीं, डराए के बात केना नहि रहतै? एते एते जे जे देर यहाँ रहबै तऽ कोइ देखतै तऽ नहि कहतै कि की करै है छौड़ा? आँय? अच्छा। लेकिन हमरा ने ककरो से डर नहि है। किया? झूठे झूठे। नहीं, ये देखियो, दिल में बसल अहाँ, धड़कन में बसा लिया अहाँ, रानी छी हमर, राजा बना लिया। दिल में बसल अहाँ, धड़कन में बसा लिया। अच्छा, अरे धरकोने में अहाँके बसैने छी, करेजा में नहीं बसैने छी। हँ, आ कहियो निकालब नहि, बुझलियै? हमरा तऽ जेना बुझाय कि हमरा दिलमे जगह बनाके, मन्दिर बनाके छी अहाँ, तेना बुझाइत रहै। हम अहाँके दिल के दरवाजा खोलि कऽ ओहिमे अहाँके बैठा कऽ आ चाभी लॉक कऽ देने छी। अहाँके हम अगर नहि देखै छी ने एको पल तऽ बुझियौ बेचैनी छा जाय, नीके नहि लगैत रहै। जेना बुझाय कखनी मिलू, कखनी नहि, बुझलियै? आ जेना अखन मिललियै हन, दिल गदगद भऽ गेल, बुझलियै? अहिना अहाँ हमरा से प्यार करैत रहू, समझ गेलियै? आओर अहिना हमरा प्यारमे अहाँ तड़पैत रहू। जब अहाँ हमरा प्यार करै छियै ने तऽ हमरा बड्ड नीक लगै। आ लेकिन जे ई बात सही कहल जे कहै नहि है कोनो कि छुप छुप के मिलने में मिलने का मजा तो आता है, वएह वाला पढ़े। लेकिन छुप छुप के मिलने में मजा खूब आवे है। देखियौ, कोनो चीज अगर रोजाना खाइ छै तऽ आदमीके मोन अमठि जाइ छै ओहि चीजसँ। अगर वही चीजके अगर हफ्तामे एक बेर लै छै तऽ आदमीके एक दूसरेके लेल चाहत बढ़ै छै ने, जे ओहि चीजके तलब अबैत रहै ये छै। अहाँके जब हम सोझा देखै छी ने तऽ जेना बुझाइ है कि हम जन्नतमे छी। अहाँ तऽ एना बजै छी जेनाकि हम टेढ़ छी। आब देखियौ, ये अहाँ मजाकी लेकिन एक नंबर के छी। सुनू ने, कहली कि ई रोज रोज खाली हमरा भेंट करि कऽ बतियाबे करबै कि कहियो शॉपिंगो उपिंगो करेबै? अरे अहाँ जखन कहू। सचे? बुझलियै, लेकिन हमरा डरे बड्ड होइत रहै, बुझलियै? तऽ एहन करै छै ने, दुपहरियाके लोक सब कनि कम रहै है। दुपहरिया हम नहि जानै छी। आइ शाममे हम जेबै मधुबनी बाजार। अच्छा। अहाँ हमरा संगे चलू। तऽ एहन होतै कि कनि अहाँ आगे चलो, हम पीछे से आयब। बाजारमे फेर साथे रहब, कियाकि बुझै गाँव घरके केहन है, कते फल्लाँके छोरा फल्लाँके बेटी जोड़े एना एना करै छलै, तऽ कनि बचि बचा कऽ अभी करैके सही है। बात। वैसे भी प्यार के आइ काल्हि लोकके नजर लागि जाइ छै कि ना? प्यार छुपाबैए के चीज होइ छै, लोकके बताबै के चीज नहि। हँ, आ देखियौ, वएह फ्लैश भऽ जेतै तऽ फेर की होतै से तऽ बुझिते छियै गाँव घरमे। बुझले बात छै, फिर प्यार के पूरा दुनिया दुश्मन भऽ जेतै, है ना? तऽ ठीक है, अहाँ निकलू, बुझलियै? आ फेर जे कखनो अगर मिलैके होतै तऽ कहि देब, ठीक? कहि की देब, शाममे बाजार चलब, वहीं से घुरबै ने। लेट भइए जेतै। पक्का। तऽ पक्का। सब बात कऽ लेलियै आ दुनू बाप बेटीमे से कोनो नहि एखन तक लिखलकै। आ ठंडा भऽ जेतै तऽ फेर हमरा कहतै गरम कर। भऽ गेलै खाना पीना? चलि एली खाना पीना। हम तऽ खेत तरफ गेल छलियै। आब गहूँम आरमे जे हइ से की करै अहाँके जे बथुआ साग तोड़ि लेलक, घुसिके धाँगि देने छलै, तेँ लेट भऽ की गेलै। करबै आब नुकसान। आ बौआ पहिले कहाँ गेल? सुगर बेटी कहाँ करै गेल? छलै, ओ घूमे फिरे गेलै, केम्हरो गेलै, की जाने गेलै कहाँ खलकै पिलकै। आब देखऽ, हाँ? बाल बच्चा पर लोक ध्यान नहि दै है। ये तऽ आब उ बच्चा रहलै, आब ओकरा जर पाछा जमाना- पाछा लागल है कि बच्चा केम्हर गेलै, केम्हर खाना नहि पीना गेलै। टाइम पर कहबै खाय लए ओकरा ने। अरे एगो बेटी है दर दुनिया में। अंगना में जब तक रहै छी तब तक हम ओकर ध्यान दै नहीं रहै छियै, बुझली? आब घूमऽ फिरऽ चलि जाइ छी केम्हरो तऽ की करियै, पाछा पाछा नहि ने जाउ। है देखियौ कहाँ से घूमि के देखत। कतऽ चलि जाइ छै बाप? खेनाइ रहै पिनाइ छै देखत। कंठ ठोठ सुखै। चेहरा सूखि गेलै टाइम पर। तोरा कहे के मतलब एते मोट के भऽ जाइए हम? मोट के बारे टाइम दूधो पर रोटी खाइ छलैया, आब किछो नहि खाइ छै। बताउ तऽ। बुझली, खाली दोकान के चीज खाय। लोग कर तो प्रशंसा कर, बाप बेटी बड़ तोर संस्कारी है, बड़ा तेज हो पढ़ी में, बेटी पर हमरा गर्व है। आ हिनका जे से एहि खेप जे है ने। हाँ, बुझलियै? हाँ। नीक घर में कऽ के शादी विवाह हाय, रह दियौ अभी 2 साल। 2 साल छोड़ि देबै। असगर हम रहब? हाँ। सही बात। छौड़ा के बियाह कहिया करबै, नहि करबै जे? सही कहली तू, हम तोरा छोड़ के कतौ नहि जेबौ। ना जाय, देखी बियाह दान अरे बाबू ठीके कहै छथिन कि बेटी बियाह जे हो- भऽ जेतौ ने तऽ दू तकरा बाद 2 साल रहबे एतऽ तऽ कोनो नहि होतै। हाँ, आ जब हाँ। बेटी जुआन भऽ जाइ छै तऽ गाँव समाज कहैत रहै छै कि जे बुझाइ ओकरा औकादे नहि छै बेटी बियाहे के। बेटी की? जुआन होइ बेटी छै होय तऽ पराया धन बेटी नीक घर बर बेरी बेरी नहि भेटै छै की? एगो लड़का के रहिए देखली पूरे साल हाँ। ओहि बेर जे छै से अहाँके पास भऽ गेलै बी एड कऽ लेने ओकरा मास्टरी भऽ गेल होतै तोरा दुनू लग जखने खड़ा होइ छै देखा तखने तऽ। बियाह सगाई आब लोक अपना चिंता न होतै आब बेटी जवान भेलै जो आब तऽ खोगा बाबू वाला खाना निकाली हम लेके दूरा पर जाए बड सुंदर लड़का चाय तो होते ओकरा सामने में खियाई सब बातचीत होते तऽ आगा बढ़ो हाँ हाँ की हाँ, ना ठीक। होते दू कट्ठा खसकाइयो के बेरी बेरी थोड़ी नहि बेटी ओकरा के बियाह करब आ, लड़का बड़ सुंदर बापो मास्टर आ बेटो एक मास्टर भऽ गेलै 5 बीघा जमीन है आब की चाही आब की चाही सुख घर में जेतै एकेटा हाँ। बेटा ओकरा तब हाँ? हमरो एकेटा आ बेटी एकेटा बेटी धूमधाम से शादी कराबे के जाओ पैर हाथ धो ठीक जाइ छियै खेनाइ बनेबै यौ यौ काकी कथी भेल कथी हेतै से पहिले कहू बाइक जे लऽ गेलियै आ गिरा कऽ जे दऽ गेलियै हन आ ओ जे टूटि गेलै हन तऽ ओकरा बनाइयो देबै कि नहि जे फेर ओकर काम हेतै हे हम जान से नहीं गिरेलू हँ काकी ओ जार्किन छलै ने जार्किन में ब्रेक मानी छु ब्रेक लगलै ने गिर गेलियै तऽ गिर जे गेलियै तऽ बुझलियै गिर गेलियै तऽ ठीक नहि करबै ओकरा फेर जरूरत नहि हैत तऽ ओकर कोनो अहाँके ज्यादा ज्यादा तऽ आँय? टूटि गेल नहि हम भैया के कहतियै लगवा लेते आँय? अच्छा ज्यादा नहि टूटलै मतलब भैया के कहबै आये लगवा तऽ- देला अहाँ मुँह देखाय तोरे में लगल छलियै पैर के जे अनका पैंडल है चीज वएह के नहि टूटल छै हाँ अथी, यौ। छोटा सा टूटल आ अहाँ कहै छियै हमरा अथी ओ ठीक तऽ करा छोटा सा टूटे या बड़ा सा टूटे जे ओहिमे खर्चा लगतै से अपन ठीक करा के दऽ दियौ हम कहाँ से अभी ठीक करा देब हमरा पास पैसा है आँय? मम्मी से मांगे जेबै तऽ देबे नहि करतै यौ अहाँके लाज शरम नहि होइया कोरती से पहिले के मम्मी से मांगे ला जेबै तऽ नहि जेबै लेकिन चढ़ाई कला में जे हम गाड़ी पर चढ़ के जेबै काम- साइकिल पर जेबै तऽ लोग हमरा बारि देत नहि हीरो बन के जेबै तखन अहाँके बेटा हमर साइकिल नहि हैं? लेले आँय? जे अहाँके जरूरी छल बेटा तऽ साइकिल कहै है मांगलक साइकिल के तऽ पंक्चर कऽ देलक छल तऽ हम पैसा मांगलू छल कहियो ने पंचर केलक हमरा अपने साइकिल अच्छा। अछि बुझलियै झूठे बाजै छी खाली अहाँ बात के जाहि ऊपर करै जाहि टाइममे छी जे अहाँके बाइक नहि छल तऽ साइकिल दै छलहुँ कि नहि दै छलहुँ आँय? हम नहि पंक्चर जे जानै कऽ- छियै ओते बुझलियै हमरा गाड़ी के ठीक कराउ तऽ कराउ अगर नहि करेलहुँ तऽ जाइ छी माय के बेइज्जती बेइज्जती करब फेर दरवाजा कह दै पर छी काकी जाकऽ। हमरा मायके बुझलियै? कहबो नहि करब आँय? कहबै नहि मायके बेटा एहन काम करतै तऽ नहि करबै से पहिले कहू ने चढ़ाइ बेर में कोने बुझा आ तऽ खराब कोनो भऽ गेलै ठीक करबै कोनो तऽ ज्यादा तऽ दुनिया टूटल है बुझाइ आँय, ज्यादा तऽ टूटल है थोड़ा सा टूटल है आँय, ओहिके लेल अहाँ मायके कहबै हमरा ज्यादा बापके, टूटल आँय? रहो आ थोड़ा सा टूटल रहो पाइ लगतै कि नहि कि फ्री में आयल छै हमरा सबके पाइ कथी अथी सब होइ छै ऊपर हाँ से तऽ नहि पैसा लगायब आबै छै। जे करे के से कर हाँ तऽ करब जाइ छी हाँ तऽ हमरा माय के नहि करू नहि तऽ जे नहि से आइ करू दिन से आँय? नहि आब गाड़ी मंगेला तऽ आइ ठिन एहन लाठी से डांग हाँ तोड़ तऽ के हाँ राखि नहि देब, मांगे बुझलियै? एगो अहें गाड़ी वाली छी मांगे ला आँय? आब, गाड़ी वाली छी तऽ केना ने कीन लै छी काल्हि तक तऽ कुछो नहि छल तऽ हमरे साइकिल से जाइ छल बेटा अच्छा आँय? साइकिल से जाइ छल कहियो साइकिल हमर बेटा छुबो नहि केलकै आ केहन बात बाजै अच्छा छै तऽ अहाँके नहि ने जब हमरा जरे जे जाइ छल तऽ पंक्चर कऽ देलक आँय? पंचर कऽ देलक हिनका जरे जाइ बड़ा छल, गाड़ी हमर वाली बेटा हो गेली, कहानी। गाड़ी वाली हो तऽ गेली। हमरे गाड़ी हे, वाली, हमहूँ कीन आँय? लेबै गाड़ी। तऽ किया ने कीन लिअ गने जरे तऽ ओहि पाय नहि हाँ। आबि भीख मंगा बिलटौआ खाइ अच्छा, हम भीख मंगा छी। अहाँ नीक छियै ने, आँय? नीक नहि छी तऽ किया हम ने तब ने गाड़ी रखने अहाँ छियै हीरो ने। होंडा लेने छी ने हम बुलेट लेबै देखबै देखा देब अहाँके कथी लऽ बुझि लिअ गेलियै गने तऽ। साइकिल ठीक के है। एगो एक दिन टूटल रहै छनि फरक टूटल रहै छनि तऽ अथी टूटल नहि, रहै हमर छनि एक दिन टूटल चेन रहै। टूटल रहै छनि हाँ, ज्यादा नहि, बोलू ने, बस ज्यादा साइकिल बोलू ने, बाजब हल्ला। नहि, हमरा गाड़ी के कथी, ठीक गाँव वाला कराउ, के नहि तऽ हम सुनाबै छियै, जेने आँय? से कऽ कऽ छोड़ि देब से कह दै छी हाँ, तऽ अहाँके आ जाइ छोड़ि छी देब, माय बाप के बेइज्जती कऽ कऽ छोड़ब फेर हमरा माय बाप के कुछो कहबो नहि करब कहि दै जो छी कहबो नहि माय बाप के नहि कहतो लाज लगै छै एहन तऽ काज किया उकाटि करै देब- छियै? उकाटि देब आँय? पूरा हम, उकाटि उकाटि देबै तऽ हम कथी छोड़ि देब बुझलियै? उकाटि देब तऽ जुबान खींच लेब हाँ, उकाटि नहि, देब अहाँके कथी के छोड़ि उकाटि देब, लेबै यौ? छोड़ि देब अहाँके, आँय? अहाँके छोड़ि देब अहाँके छोड़ि देब करैया निर्लज एक बेर कहि आदमी दै छी, हमरा अहाँके माय बाप के लाज शरम नहि होइया को गत्तर में जाओ अनका चीज के बर्बाद का चीज के महत्व नहि छै है तऽ आँय? ब्रेक ब्रेक नहि लगलै तब ने गिर गेलियै ब्रेक नहि थोड़ा लगलै, देखियौ गिर गोड़ गेलियै तऽ- टूटि गेल है गोड़ टूटि गेल कहाँ प्लास्टर करेने छी गोड़ टूटि गेल तऽ छिला से गेल कहू कहाँ ने से प्लास्टर हम करब आँय? कहाँ से प्लास्टर करायब हम तऽ नहि उनटले हमरा चोटो लागल उनटले गरिया आबै छियै हमरा तऽ ने हम कहने रही गाड़ी लऽ जाय अहाँके जेबै हीरो बनि कऽ जे हम तऽ हीरो काम होंडा छल से तब जाइ ने, छी, नहि के बुलेट के किनै केकरा छै से नहि मांगे है गाड़ी पहले ई बताओ तऽ सब से सब मांगे छै तऽ खराब होइ छै तऽ ठीक करा के दऽ जाइ छै ने यौ केना गाल बजाबै छै है तऽ हमरा पैसा न है तब ना हम अहाँके नहि पैसा न भैया के अछि, कहते नहि ठीक करा अछि। लेला अच्छा भैया के झहरे है ऊपर से 100 200 लगतै गाड़ी में, ओहि लेल हमरा बेज्जत करै छै। बाप होइया देखिए दोसर के तू गाड़ी लऽ के दै छी पाइ हमरा घर में नहीं एखन तऽ गाड़ी राखल रहतै ना हाँ तऽ कथी से ठीक हमर हाँ बेटा तऽ ठीक है जायत? ज्यादा हल्ला नहीं करू आँय? करवा देब ठीक करवा देब मगर ठीक हाँ करवा देब ठीक हमरो करै से छै काम तऽ। पड़त अहाँके तऽ ए, बता ए, देब चुपचाप ज्यादा कह मुँह देलहुँ, नहि ठीक लगेबै करो, नहि तऽ जाने से कऽ कऽ छोड़ आबै लए तऽ लागै छै कि जेना भूत मिर्की धयने रहै छै घर पर की जाने गेल हम तऽ ककरो दोसरासँ नहि बियाह करू बियाह हाँ कहू किया एते जल्दी फोन कऽ दै छियै सुनू ने ज्यादा वक्त नहि छै हमरा पास कहली कि हमर बियाह ने हमर माय बाप दोसर ठाम करऽ चाहै छै लेकिन हम अहाँके बिना नहि रहि सकै छी हम अहाँके साथ भागऽ चाहै छी एगो काम करू हमरा लऽ कऽ जतेक जल्दी हुए ततेक जल्दी कतहु दोसर ठाम चलू अपना सब किएकि ये जब इएह तक बात हमहूँ कहैवला छलियै आ देखियौ अहूँ सएह कहै छी हमरो जे है ने घरके आदमी सब जे है ने ठीक ठोर कर कऽ देलकै, बुझलियै? ठीक ठाक। ठीक ठोर मतलब शादी बियाहके बात चला देलकै। अरे चला देलकै तऽ चलबऽ दियौ ने, कोन दिक्कत छै? हमरो घरके गार्जियन पगला कनि गेलै ने, अहूँके ठण्डा घर दिमाग से के गार्जियन ठण्डा पगला दिमाग गेल। से सोचियौ। कथी ठंडा दिमाग से सोचबै? अभी वक्त बात नहि छै हमर दुनू बुझियौ, बात आदमी के, बुझियौ है ने? देखियौ ने, सुनू ने, हमर माय बापके कहनाम है कि हम जहाँ शादी करबै तहें करब, बुझलियै? तऽ हम ई कहै छी, अहूँके माय बाबू जहाँ लगेलक भिड़ेलक हन वहाँ शादी खुशी खुशी कऽ लिअ, बुझलियै? ई बुझियौ कि अपना आरके प्यार एतबे तक छलै आ हमहूँ माय बापके कहला पर हम शादी करबै, ओ जहाँ करतै तहें करबै, बुझलियै? एगो बात कहूँ, शाद जखन प्यार करैत रहै छी तखन तऽ माय बाप नजर नहि अबैया, नहि समाज नजर अबैया। ई बात अहाँ- कोन माने युग आबि गेलै हन जे सुनू। प्यार करैसँ पहिले जब तक लड़की लड़काके कलचमे नहि अबै छै तब तक दुनिया जहान किछु नहि देखाइ छै। ई देखाइ छै सिर्फ जे कोन एहन हम कर्म करि दियै जे ओ लड़की हमर भऽ जाय। आ जब ओ लड़की हम ओकरा क्लचमे आबि जाइ छै, यूज कयल भऽ जाइ छै, तब दुनिया समाज माय बाप सर कुटुम्ब सब नजर आबऽ लगै छै जे मायसँ फालतू हम चलिए नहि सकै छी। एगो हम छी लड़की भेलाके बाद ओकरा माय बापके एगो ठुकरा मायो देलक। बाप कुछ है होइ ने? है आ समाजो कुछ होइ है। एना जे हम अहाँ करबै कुछ तऽ कते ऊँच नीच वाला बात भऽ जेतै। आ हमर माय बापके तऽ चिन्हते छियै कि केहन है। तऽ उचित इएहमे होत कि हम कहै छी कि जहाँ माय बाप अहाँके खुशी खुशी करबा रहल है वहाँ कऽ लिअ शादी, बुझलियै? सही कहै छी। आ यहाँ अपना जगह ठीक छी, है ना? गलत तऽ हम छी जे एक लड़की भेलाके बावजूद भी नहीं एहि समाजके इज्जतके परवाह, नहि अपना माय बापके इज्जतके परवाह। जे माय बाप हमरा हर दुख दर्द सहि कऽ पोसि पालि कऽ एते बड़ा केलक, ओकर प्यार ठोकरा कऽ और अहाँके झूठा प्यार पर हम झूठा भरोसा प्यार नहि करै केलियै छी। ने। फेर हमरा प्यार पर अहाँ कलंक नहि दिअ। किया नहि देब कलंक? किया नहि देब? अगर अहाँ हमरा से मजबूर सच्चा छियै प्यार करती भाई, तऽ हमरा हम लऽ कऽ मजबूर भागतियै। छी माय बापके एहन लऽ कऽ कोनो हम मजबूरी नहि छै। अरे हमर जिंदगी छै, हमर लाइफ छै, हम कोन हिसाबसँ जीबै ओ हम समझबै ने। हाँ एना बुझियौ कि अपना दुनू गोरा कुछ करबे नहि केलियै, बुझलियै? अहूँ खुश रहू, हमहूँ खुश रहब। सही बात, कियाकि जिंदगी तऽ हमर खराब भेलै, इज्जत तऽ हमर खराब भेलै, है ना? बहुत आसानसँ अहाँ कहि देलियै जे समझ लिअ जे किछु भेबे नहि केलै, एगो हादसा समझि कऽ भूलि जाउ चीज। हँ, बस इएह है ना? हम कहै छी, जाउ है आ फेर बुझै छियै, अहाँ जाउ घर। हम तऽ चले जेबै, लेकिन एक चीज याद रखब, हमर जिंदगी अहाँ खराब कैली तऽ कैली, आइके बाद कोनो लड़कीके जिंदगी खराब नहि करब, है ना? नहि तऽ एक सच्चा प्यार की चीज होइ छै ने, ओ जे करै छै तकरासँ पुछबै। जते अहाँ कनै छियै ने ओते दिल से हमहूँ कनि रहल छी, लेकिन हम मजबूर छी, अहाँ हम की कुछ नहि कानबै? कहि सकै छी। अहाँ की कानबै? अहाँ कुछो नहि कानै छी, अहाँ धोखेबाज छी, कमीना छी, है ना? आब अहाँ जबरदस्ती कहबै जे कोइ बात जबरदस्त भेलै। ठीक छै, आइके बाद अहाँ अपन शकल नहि देखब, जाउ। केना बाप रे बाप, एहन अन्याय सब होइ छै, हमरा तऽ किछु नहि फुराइए। अङ्गनोमे नहि छै। लाली के छी? हम छी, के रहबै? ए, बैसू ने। की हाल चाल छै? ठीके छै। ठीक छै। हँ, अपन कहू। हमहूँ ठीक छी। आ शनिचरी कतऽ छनि? गेल होतै केम्हरो घूमऽ बुलऽ। की बात? देखथुन, बात किछु नहि छै आ बात बड़का भारी छै, बुझलखिन? गाँव घरमे जे कोनो चीज समाजक बेटीके लोक देखै छै उचित अनुचित तऽ जरूर माय बापके ओ चीज कहै छै। ककरो किछो तोड़ि लेलकै की? देखियौ, तोड़ि नहि लेलकै हन, ई कलुआ नहि छन? हाँ। ओकरा साथे बेटी के चक्कर चलै छन। है, दिमाग तिमाग बेटी खराब के है अहाँके। सैत लौ आँय? से कह देलियै, दिमाग बेलगामे अहाँ ककरो खराब बेटी के छै। ककरो से जोड़ दै छियै? केना जोड़ दै छै? केहन बात हाँ। कहै छथिन? नहि देखलियै तहन ने कहलियै, विश्वास कलुओ करथुन ककरो ने। बेटा छी आँय? आ हमरो बेटी हमर बेटिए छी। सबके जेहने सब अपन जाय बेटा जनमल छै। तेहने सबके। हाँ तऽ सबके जाय जनमल होइ छै, लेकिन गलत जे करै छै ओकरा लोक कहै छै तऽ आ माय बाप कलुआ के के घर के घरे लोग सुनै छै। सुनत तऽ घर ढुक के पीटत, जे बुझली? हमरा पीटत कलुआ के घर आँय? घरक लोक, कलुआ घरक लोक के तऽ लोक काटि देतै जाकऽ, बुझलखिन? एहन गलत काटि काम करै देतै। छै आ कहै छथिन पीटै छै आ काल्हि भने तहिना देखू आइ होइ हमरा छै से जे लड़ै छथिन। बेटी बेटी एहन करैया ओहन करैया, ककरो बेटी के आ बेटा के एना नहि उदबास करऽ के चाही, बुझली? देखथुन, आइ हमरा से लड़ै छथिन, लेकिन काल्हि भने जे वएह बेटी भागि पड़ा जेतन, माथा हाथ दऽ कऽ बैसथिन, अहीं के पाइ कहने भागि के जेतै, गिरा देतनि, अहीं के तखन कहने भागि जेतै। कहथिन। नहि कहै छी हमरा कहने अहीं भगबै तऽ भगतै हमर बेटी। हम भगेबन, बुझली? जानै छथिन भगवान, बुझलखिन ना जे हम बेटी के भगा हम नीक हम कहै हम अपना अपना बेटी के खराब कहै हम अपना छथिन। बेटी के कहियो ऊँच नीच बुझलखिन? देखबे नहि केलियै तऽ हम केना बुझलियै? बेटी अंगना से निकले छन तऽ पीछा करै छथिन बेटी से के। किया पीछा करी? हमर बेटी वएह ने, चोरनी, हमर बेटी सुनत ना, छिनरी। चोरनी छिनार नहि छन आ हम जे गलत कहि रहल छियै तऽ पीछा करथिन ने बेटी के, तहन ने बुझथिन जे बेटी कतऽ पीछा जाइया नहि जाइया करथिन। से। हमर बेटी छी आँय? तऽ हम नहि बुझबै। आइ हिनकर बेटी करै छन, ई काल्हि बेसी हमर बुझै बेटी छी। करतै, ओकर बेटी करतै, पूरा गाँव बीमारी फैल जेतै, संस्कार ही हेतै, ई नीक हाँ, हेतन से पहिले हमर कहत बेटी ना। तऽ कहै छी जब आँय? बाप के मोटरी नेने घूमै छै भर गांव के बेटी के आ भतीजी के कहै छै संस्कार पाप वाला बटने जतै हमर बेटी। अरे तऽ पाप वाला बटने जेतै, लोक के बाल बेटी बच्चा सब लोक के गंगा जल उचित के उचित धोए करै छी। छै तऽ माय बाप ओहि चीज के निगाह करै हमरा छै के गोर लगै छै, अहाँ जाउ। के हम तऽ जेबे करबै, हम बैसल ले एलियै ने हिनका घरे, लेकिन देखलियै ने ताहि दुआरे कहै लए एलियै ने। देखलियै। बुझलखिन? बड़का आ परची उल्टे तर लड़ाइ पानी करै पियैए। छथिन सब दोसर चीज के मे। बेटा हन, दोसर के बेटियो हन। देखिन एहिमे दोसर के बेटी तेसर के बेटी के बात की भेलै से पहिले कहू। ए, अहाँ जाउ ने जेबे करबै तखन ने कहलियै ने, आँय? जेबे करबनि कि हम पैसा लए लियनि हिनका घर मे रहै पैसे घर लए बनाबै कहब लए तऽ ने एलियै ने, पैसा, आँय? एहन एहन बात पैसा तऽ लए पीढ़ी कहब नहि देत अहाँके। पीढ़ी नहि, नहि, हम बुझलियै? पीढ़ी मांगै लए नहि एलियै ने, बुझलखिन? बेटी जे गलत करै छनि ओ ए, सम्हारै लए बड़का करै गाँव के छियनि। मुखिया बुझलखिन? सरपंच, मुखिया हमर बेटी सरपंच। गलत करै हम ने छथिन। मुखिया सरपंच हमर बेटी खरीद हिनके के नहि कहू, कहथिन। हमर आँय? बेटी छिनार भऽ दोसर जेतै। बेटी के अब्बा उड़ेथिन आ अपना बेटी जे तोरे करतै चल, तोरे देखा जे हमरा बेटी के के? बाल उठावे चलेली हमरा। अच्छा, कथी हाँ? हमरा देखा? हमरा कथी बेटी के देखा? शिकायत हमरा लग हाँ? कहाँ चल तऽ शिकायत गलत करते बाल बच्चा तो तोरा गलत दम नहि छौ ना करतै। तऽ जाही करियकबा के हाँ? बाप महतारी के हमरा करियौ। बहुते दम हाँ, छै कही। करिकबा के। चलियौ साथे। दम से। चलियौ हाँ, चल साथे। ना, हाँ, चल ना। चलियौ। जुत्ता तू- के तू माला बार। पहिरते तू करिकबा के। बार। हाँ। आ दम हम तोरा बाप बुझलिही? के महतारी के कही हमहूँ अबै छी चल। चल ना चल, तऽ। हाँ, हाँ, चल, आ पहिले, हाँ, बुझलिही? चल। आ हमरे- कऽ देखिए, देखन हमरे बेटी लग कतौ घुमै देखन छौ कि नहि करियकबा रहतौ, के बचवला ओतऽ सब बाप भगा देतौ, से बुझलिही? देखै छियै। कुकर्मी बेटी छौ। चुगली आ छिनरी दोसर के गे। कहै, अपने खेलाइ। कनी मोटरसाइकिल ने के टूटि गेलै से हमरा बेज्जत कहलो भैया हो। की बौआ, की हाल चाल? बड़ा चश्मा लगा के जाए था। हाँ तऽ आइ काल्हि की करू, मतलब घूमे फिरे के मन भेल तऽ नहा धो कऽ अपन निकलली कनि। आब ओना निकलबै तऽ लोक की कहत? हाँ तऽ सब दिन देखै छियै तोरा दोपहरे में इधर जाए लेल। हाँ आदत बनि गेल है, नहि घूमै छी आदमी तऽ मने सुबह नहि। घूमे है, शाम में घूमे, खाली एहे टाइम में हम तोरा कला देखे आब छियै। देख। हाँ जब भी मन होय तभी हम घूमी। काल्हिो देखलियै, परसुओ देखलियै, खाली एहे टाइम में। हाँ की करियै तऽ नहि नीक लगैत रहै घर पर, वएह दुआरे। हो तऽ हमरो बताबऽ ना। है कथी बतैयौ हम? अब घूमे चलबै तऽ चल हमरा साथे। हम कहला जे मन बड़ लगतौ। अच्छा मन लगतै? हाँ, हो मन लगत। जानू हमरा मालूमे नहि है, ने मालूमे नहि है। की खेल मालूम? खेला रहल छै ने। हैं ओ जे बोरा काका के जे बेटी है शनिचरी, तऽ ओकरा जरे तोरा कथी चक्कर नहीं है? हैं अरे बा, एकरा केना रे? अच्छा। बौआ गलत सुनो अभी आ चाहे माने देखने। हम गलत सुनलियै ने? के वो तोरा तऽ आँखि से हम देखलियै। आँय एहन बौआ कोनो बात नहि है, बुझलियै? हम लव तव के चक्कर में, ई लड़का लड़की के चक्कर में हम नहि रहै छियै। फुलाई काकी के खेत में नहीं छलू? हैं मकैया खेत में हैं बतिया छलू ओहि दिन साँझ में? हाँ हम- शाम में। तऽ हम तऽ अकेले रही ओनी, हमर खेतियो है, बकरी चरै छलै तऽ गाछ माने में मिला। बकरी तोरा तऽ बकरियो न हतू, बकरी केना चलबै छौ? हैं रे दोसर के बकरी हमरा खेत में छलै, वएह रो में गेल रहियै। हमरा नहीं सिखावा जा, ई सब गांव में ठीक नहीं होए, पहले कह दे छो। नहीं तो जाके हम बोरा काका के कह देबो, बौआ काकियो के हम जाके हम कह देबो, खुद बता देबो। समझदार छी। हमर माय बाप केहन है से तऽ तोरा मालूमे हो। हम एहन ऊँच नीच कुछ नहि करबै हम। हाँ। आ ई सब जे झूठे कहै छी ने, हमर माय बाप जहाँ शादी लगेतै ने ओहे करबै आ लगियो। हमरा हाँ तऽ हमरा नहीं सिखावा, हमरा नहीं सिखावा। ए अब तोरा हम की कहियो, आब पतिएबे नहि करै छी। हाँ तऽ तऽ बियाह कहे, बियाह करेला कहे तऽ करबे नहीं कर छ, आ 10 गो छौरी के लाइन मार के चल चल तऽ हमरा घर पर हमर माय बाप जहाँ केलखिन तहाँ देखा सुनी भेल हन कि नहि, चल। अभियो तोरा आदत तऽ सुधर पकड़ायल जे छल, चार चोटी के मार लगल तैयो भूल गेला। रे आँय? तोरा हम केना बतैयो? हाँ। केना बतैयो? आ भगवान तऽ हम नहि छियै कि दिल चीर के देखा दियौ तोरा। हाँ तऽ अइबे तोरा हम बस करखा चुना के पोताइए जेतऽ, समझ ला। एहन कोनो बात नहि, आब तू तऽ हमरा जा मूडे छियो खराब हम कऽ बोरा देलही। काका के कहि देबो कि तोरा बेटी से फसल है। ए छोरा, ज्यादा दिमाग हाँ। खराब नहि कर, बुझली कि नहि? हम दिमाग जा खराब के हमर दिमाग कहबै। हाँ कथी तऽ कह। देखली? कथी देखली? हाँ कह, देखलियो वीडियो नहीं बने छो, नहीं तऽ जाके देखो केना नहीं कहै हाँ छै। तऽ ओहन करमो नहि करिया, नहि तऽ अगर हमरा पता चललो ने तऽ जे कथी कह लेबू तू? कथी कह लेबू? हैं माने रे। सही बात बोले छो तऽ हमरा कह रे लेबू? एहन कुछ नहि है, तू झूठे ला टेंशन लऽ रहल छी, बुझलही? हाँ तऽ पता चलि जेतौ जहिया करखा चूड़ा लगतौ तऽ। ए कहाँ गेलियै? जल्दी आओ। जा की भेलै? मतलब बेटीके सेठ नहि रखै छियै? बेटी के आँय की भेलै? एते विश्वास छलै ओहि बेटी पर हमरा, जेकि फख्र छलै हमरा कि हमरा एहन बेटी भगवान सबके दे। ये आइ भेलै की? भेलै की, आइ हम आँखि से देखलियै हन, कलुआ साथे डांस करै छलै, गाना गाबै छलै, अरे हैं बतियाइ हमर शपथ छलै। खाउ तऽ, हमर शपथ। अहाँके शपथ खाइ छै, झूठ बजै थोड़े झूठ हम अपना बेटीके अपने कलंक लेबै हम। बाप हैं? रे बाप रे, हमरा हमरा तऽ- कोन के धोछिया पर भरोसा कैले छलियै? के हम्म? कते हमरा अरमान संगे छलै संगे- हमरा। हमरा संगे संगे मनसा तोहो रहलै ओकरा माथ पर बैसले। सावित्री बोला ओकरा। या सावित्री। बाप रे, कते भरोसा उम्मीद छल ओहि बेटी पर हमरा। लोक कहै, बाप रे, तोरा एहन बेटी भगवान सबके दिया। पूछो मुँह पर ए? जे उ चुंगली हमरा कहलकै तऽ ओकरा हम बाप रे बा साँय बेटा कुल खानदान के एक कऽ देलियै। जे की कहाँ छलै? एने एनिया के ना कहाँ छलै से पूछ ओकरा। बाप रे बाप, हम एते विश्वास हमरा पे- बेटा जका बेटा के बेटा नहीं हम बुझली तोरा, तोरा सामने। हाँ बेटा के जगह तोरा देलिए इएह विश्वासघात करऽ लगी जे कर या नाक कान कटबै ला। रसलीला तू रचेबी मैं हम सही में गलती केलियो लेकिन आब एहन किछु नहि छै हमरा ओकरा बीच सब कहै किछु छियै? खतम भऽ गेल छै की कहलही हँ? पहिने छलैया किछु नहि आब किछु नहि आब की छै भेलै नहि हम सब खतम भऽ गेल गे आब कते पहेतरा चलबे सही कहै छियौ आ माय बाप के पता चलि हे गेल छौ तऽ आब भगवान, कते हमरा पहेतरा तऽ- बदलबही पहेतरा नहि बदलै छियौ मैं सही बात कहै छियौ कलुआके बियाह होइवला छै कतौ ओ हमरा छोड़ि देलकै तै रे दाई रे दाई एकरा बर्बाद कऽ के छोड़ देलकै रे दाई लेकिन एहन होय नहि देबै एहन होय नहि देबै जोन पिटा के ओहि कान उठबा के देखबै मरघटिया में लऽ जाके फूकबै सरधुआ के है की कहलक तोरा उ जा तोहर सुनलियै या नहि कहै छै मना कऽ देलक मना कऽ देलक आँय? है जा तोहर जीवन उ तबाह कलकौ तऽ चल जबरदस्ती ओकरा घरमे बैसबू तोरा बैसबही ने गे बैसबही ने चल, नहि मना माय बाप नहि, कहै चल, छै, चल, चल, ल, चल। चल ओहि घर में तू ओकरा घर में बैसी बैठा दिअ एखन। आ दिक्कत होतौ तऽ बाप रे। हमरा कही अब केना नहीं बहुत पता रखै छी से देखै छी चल दू चार आदमी के आरो लऽ के चल मनसा चल।